बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। धनुषाक सरकारी विद्यालय में कार्यरत 29टा शिक्षक सभक अध्यापन अनुमति पत्र नक्कली। पीसीएफ शिक्षक संघर्ष समिति दलक जिला शिक्षा कार्यालय धनुषा में आई धारणा। जानकी मेडिकल कॉलेज शिक्षण अस्पताल के शिक्षण अस्पताल में तोड़फोड़। भन्सार छैल कऽ लाबि रहल अवैध सुपारी धनुषा पुलिसक नियंत्रण में। रौतहट में 50 करोड़ के सुपारी तस्करी भऽ रहल भेल खुलासा। आ धनुषा जिलाक उत्तरी क्षेत्र में पानि के हाहाकार मचल। धनुषाक विभिन्न सरकारी विद्यालय में कार्यरत 29टा शिक्षक के शिक्षक अनुमति पत्र नक्कली पाओल गेल अछि। जिला शिक्षा कार्यालय धनुषा द्वारा कयल गेल अनुमति पत्रक छानबीन के क्रम में 29टा शिक्षक के अनुमति पत्र नक्कली पाओल गेल जिला शिक्षा अधिकारी शंकर गौतम जानकारी देने छलखिन। धनुषाक विभिन्न विद्यालय में कार्यरत किछु शिक्षक नक्कली अनुमति पत्र पेश कऽ कऽ नौकरी कऽ रहल चौतरफी शिकायत सब अयलाक बाद करीब 1 वर्ष पहिने से शुरू कयल गेल छानबीन प्रक्रिया के आइ अंतिम रूप देल गेल जिला शिक्षा अधिकारी गौतम जानकारी देने छलखिन। गौतम के अनुसार अनुमति पत्र छानबीन करबाक लेल शिक्षा नियमावली अनुसार प्रमुख जिलाधिकारी के नेतृत्व में प्रमुख न्यायाधिवक्ता आ जिला शिक्षा अधिकारी सहित 3 सदस्यीय छानबीन समिति गठन कयल गेल छल। गौतम के अनुसार पहिल चरण में 5 से 10टा शिक्षक के अनुमति पत्र छानबीन के कार्यालय में लेल गेल छल, जाहि में सँ 29टा नक्कली देखल गेल बताओल गेल छैक। नक्कली अनुमति पत्र पेश कऽ एखन धरि काज करैत आयल शिक्षक के नियम अनुसार कार्रवाई एवं अवकाश देबाक प्रावधान रहल गौतम जानकारी देने छलखिन। छानबीन के लेल एखनो बहुत शिक्षक अपन अनुमति पत्र कार्यालय में नहि बुझौने उल्लेख करैत अनुमति पत्र बुझाबक लेल कार्यालय के 10 दिनक समाप्ति देने गौतम जानकारी देने छलखिन। 10 दिन भीतर कार्यालय में अनुमति पत्र नहि बुझाबला शिक्षक के स्वतः अवकाश देबाक तैयारी रहल हुनक कहब छलनि। नेपाल पीसीएफ शिक्षक संघर्ष समिति आ नेपाल राहत शिक्षक हकित संरक्षण यूनियन अपन हकित के संबंध में अलग अलग मांग रखैत आइ जिला शिक्षा कार्यालय धनुषा में धारणा देने छल। पीसीएफ शिक्षक संघर्ष समिति 5 सूत्रीय आ राहत शिक्षक हकित संरक्षण यूनियन 6 सूत्रीय मांग प्रस्तुत करैत कार्यालय परिसर में धारणा देने छल। भिनसर 10 बजे से शुरू कयल गेल धारणा आइ बेरिया 4 बजे धरि तक जारी रहल छल। पीसीएफ संघर्ष समिति के शोषण कय शिक्षक आ अन्य शिक्षक सरा बराबर दरमाहा उपलब्ध कराबा के कार्यरत पीसीएफ शिक्षक सभक लेल दरबंदी कायम करऽ के अन्य शिक्षक सब जकाँ सेवा कायम करऽ के मांग रखैत धारणा पर बैसल छल। तहिना सरकार द्वारा हाल ही निकाल गेल शिक्षक सेवा आयोग में पीसीएफ शिक्षक के उमेर के प्रतिबंध लगाबा के एवं पीसीएफ निर्देशिका 2059 अनुसार प्रति शिक्षक अनुपात के अनुदान के अविलंब व्यवस्था करबाक लेल संघर्ष समिति मांग केने छैक। एम्हर राहत शिक्षक के एखन धरि के दरमाहा अविलंब उपलब्ध कराबा के प्राथमिक विद्यालय तह में राहत शिक्षक के संबंध में देखल गेल समस्या अविलंब समाधान, पोशाक भत्ता के व्यवस्था, शिक्षक भर्ना के लेल हाल ही निकालल गेल विज्ञापन में उमेर के प्रतिबंध लगाबा के दरबंदी शिक्षक जकाँ राहत शिक्षक के सेवा मान्यता देबा के एवं जिला शिक्षा कार्यालय द्वारा देल गेल अनुमति पत्र अविलंब फिर्ता करऽ के मांग सहित राहत शिक्षक हकित संरक्षण यूनियन धारणा पर बैसल छल। धनुषाक रमदैया भवारी से जानकी मेडिकल शिक्षण अस्पताल में नियमित पठन पाठन नहि भेल कहैत अध्ययनरत छात्र सब कॉलेज के जनकपुर स्थित सिटी हॉस्पिटल में तोड़फोड़ कयलक अछि। कॉलेज में करीब 1.5 महीना से पठन पाठन नियमित रूपे नहि भऽ रहल कहैत एमबीबीएस में अध्ययनरत आक्रोशित छात्र आइ सिटी हॉस्पिटल कार्यालय में तोड़फोड़ कयने छल। तोड़फोड़ के कारण अस्पतालक कार्यालय के गेट, कुर्सी, शीशा सहितक सामान में क्षति पहुंचल अछि। स्रोतक अनुसार कॉलेज प्रशासन निर्धारित रूप से दरमाहा उपलब्ध नहि करौलाक बाद कार्यरत चिकित्सक शिक्षक सभक अध्यापन के काज बंद गेलाक बाद पठन पाठन प्रभावित भेल अछि। भन्सार छेलका लाउल जा रहल लाखों मोल बराबर के अवैध सुपारी धनुषा पुलिस नियंत्रण में लगा अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग सड़क खंडक भरतपुर गाविस के वार्ड नंबर 3 में पुरुषा पश्चिम देश आबि रहल 9 3 ख 84 28 नंबर के ट्रक के चेक जांच के क्रम में पुलिस 30 बोरा सुपारी नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय धनुषा जनौलक अछि। 30 टा बोरा में रहल करीब 170 क्विंटल सुपारी के बाजार मोल 15 लाख आ ट्रक के मोल 10 लाख रहल पुलिसक अनुमान छैक। तहिना पूर्व पश्चिम राजमार्ग गलगेवर के 3 स्थित सड़क खंड के चेक जांच के क्रम में 9 4 ख 445 नंबर के दोसर ट्रक के 292 बोरा में रहल 17,520 किलो सुपारी बरामद कयल गेल पुलिस जनौलक अछि। महोत्तरीक बर्दीबास से 3.5 क्विंटल गांजा सहित पुलिस 3 गोटे के नियंत्रण में लगा अछि। पश्चिम से पूर्व तरफ आबि रहल लू 1 ख 2802 नंबर के ट्रक में नुका कर राखल गेल 20 बोरा गांजा सहित 3 गोटे के विशेष सुराकी के आधार में नियंत्रण में लेल गेल पुलिस जनौलक अछि। चेक जांच के क्रम में बर्दीबास के रातो नदी लग ओहि बोरा में सबसँ 3 क्विंटल गांजा नियंत्रण में लेल गेल बर्दीबास इलाका प्रहरी कार्यालय प्रहरी निरीक्षक बाबूराज खड़का उद्धृत कई सहकर्मी नागेन्द्र कर्ण जानकारी देने छलखिन। ट्रक के चालक मकवानपुर गढ़ीवाई वार्ड नंबर 9 रहनिहार 24 वर्षीय कृष्ण श्रेष्ठ ओहि स्थानक 17 वर्षीय किरण श्रेष्ठ आ 21 वर्षीय प्रकाश श्रेष्ठ गिरफ्तार कयल गेल अछि। एकीकृत नेकपा माओवादी धनुषा के प्रथम एकता जिला अधिवेशन आइ सम्पन्न भेल अछि। एकीकृत नेकपा माओवादी के धनुषा इंचार्ज रामचंद्र मंडल के अध्यक्षता में भेल बंद सत्र केंद्रीय महाधिवेशन प्रतिनिधि चयन करैत प्रथम जिला अधिवेशन सम्पन्न भेल अछि। अधिवेशन के बंद सत्र सँ 20 गते सँ हेठौड़ा में होबय लागल केंद्रीय महाधिवेशन के लेल धनुषा सँ 27 गोटे महाधिवेशन प्रतिनिधि आ 3 गोटे पर्यवेक्षक सर्वसम्मति से चयन कयने धनुषा संयोजक मंडल जानकारी देने छलखिन। अधिवेशन से केंद्रीय महाधिवेशन में चुनल समिति धनुषा क्षेत्र नंबर 7 से रामकुमार महतो, तारादेवी महतो, मीन बहादुर चरखा मगर, क्षेत्र नंबर 6 से बिंदेश्वर कापड़, तीर्थनारायण यादव, परशुराम शाह रहल अछि। क्षेत्र नंबर 5 से किशुनदेव विष्णुदेव पासवान, प्रतीक्षा तिवारी, नवल यादव, क्षेत्र नंबर 4 से भरत अधिकारी, फूलगेंद्र प्रसाद शाह, क्षेत्र नंबर 3 से अंशारुल रायन, किरण मंडल, क्षेत्र नंबर 2 से रामवृक्ष ठाकुर, सुनील यादव, फरमुद नदाफ हलखोड़ी कापड़ रहल अछि। तहिना क्षेत्र नंबर 1 से पलटू यादव, देवकुमार यादव, बुद्धराम यादव, राम सुकारत ठाकुर रहल अछि। अधिवेशन से जिला कार्यालय से चुनल गेल सबके झलकू यादव, चंद्रेश्वर पूर्वे, देवनारायण शाह सहितक व्यक्ति सब रहल अछि। रौतहट जिला के सदरमुकाम गौरसा दैनिक परिमाण में सुपारी आ अनिश्चित तस्करी शुरू भेल अछि। सड़क प्रहरी आ जनपद प्रहरी के मिलीभगत में भन्सार कार्यालय गौरसा 100 मीटर आगू से दैनिक दर्जनों महिला सब सुपारी के बोरा लऽ कऽ भारत के बैरगनिया बाजार पहुंच रहल अछि। काल्हि दुपहर धनुषा जिला के वीरेन्द्रनगर में गैर जा रहल व्यापारी अमित अग्रवाल के एक ट्रक सुपारी पकड़ाव पड़लाक बाद गौरसा सुपारी तस्करी भऽ रहल पुष्टि भेल अछि। माघ 1 गते से सुपारी भारत पठाबक लेल अमित अग्रवाल सुरक्षा निकाय संग लाइन लेने आ ओहि समय में 50 करोड़ से बेसी के सुपारी भारत गेल बुझबा में आयल अछि। नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला अपना सभक आंदोलन सत्ता के लेल नहि भऽ संविधान निर्माण के लेल रहल बतौने छलखिन। नेपाली कांग्रेस के सत्ता में लोभ लालच नहि रहल कहैत कोइराला संविधान निर्माण कांग्रेस के मूल उद्देश्य रहल बतौने छलखिन। नेपाल प्रेस यूनियन दाङ आइ घोराही में खेने पत्रकार सम्मेलन में ओ संविधान सभा के निर्वाचन भऽ संविधान निर्माण करऽ जोर देने छलखिन। धनुषा जिला के उत्तरी क्षेत्र ढलकेवर आ बटेश्वर गाविस में खाने पीबा वाला पानी के समस्या उत्पन्न भेलाक बाद स्थानीय वासी सब पड़ोसी गांव से पानि लाबऽ पर बाध्य बनल अछि। गाविस के अधिकांश इनार सुखल गेल आ चालू अवस्था में इनार में सेहो 1 फीट सतह पानि मात्र रहलाक कारणे गंदा पानि आबि रहल स्थानीय वासी सब बतौलक अछि। गाविस में एकमात्र खाने पानि के स्रोत के रूप में रहल इनार सुखऽ लगलाक बाद स्थानीय सब घंटों समय लगा कऽ पड़ोसी गाम से साइकिल, टायर गाड़ा आ ट्रैक्टर के माध्यम से पानि लाबऽ पर बाध्य बनल अछि। रौतहट पुलिस आपसी लेनदेन के विषय में अपन पड़ोसी के छुरा मारा वाला एक गोटे के नियंत्रण में लगा अछि। जिला के नरकटिया गांव से वार्ड नंबर 5 रहनिहार युगेंद्र प्रसाद पटेल कहा वाला युगल के पुलिस नियंत्रण में लगा अछि। गांव के वार्ड नंबर 6 रहनिहार 25 वर्षक रामनेश प्रसाद पटेल के आइ भोर 9 बजे दिस पेट में छुरा मार के गंभीर घायल बना वाला युगल के पुलिस चौकी नरकटिया के एसआई मोहम्मद मुस्ताक के नेतृत्व में गलटोली पकड़ाव केने छल। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 12 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। धनुषाक सरकारी विद्यालय में कार्यरत 29 टा शिक्षक अध्ययन अध्यापन अनुमति पत्र नक्कली रहल पुष्टि। पीसीएफ शिक्षक संघर्ष समिति देलक जिला शिक्षा कार्यालय धनुषा में धरना। जानकी मेडिकल कॉलेज शिक्षण अस्पताल में तोड़फोड़। भन्सार छैल कर लाइव रहल अवैध सुपारी धनुषा पुलिसक नियंत्रण में। रौतहट में 50 करोड़ के सुपारी तस्करी भ रहल खुलासा। आ धनुषा जिला के उत्तरी क्षेत्र में पानी के हाहाकार मचल। एक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः 9:55 में जानकी समाचारक संग उपस्थित रहबे करब। ताहि सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार।